नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनिके स्वागत कर रहल छी एखन गौड़ा बोरामसँ। और गौड़ा बोराम ई सीट जे छै से एन डी ए दिससँ विकासशील इंसान पार्टीके खत्म गेलै और एहिठामसँ स्वर्णा सिंह जे छै से उम्मीदवार छथि वी I P सँ। और हुनका पक्षमे एहिठाम एकटा प्रेस कॉन्फ्रेंस करबाक लेल बिहारके कैबिनेट मंत्री अर्थात जल संसाधन मंत्री संजय भाई एहिठाम आयल छलथि हेँ। प्रेस कॉन्फ्रेंस केला है, संवाददाताके संबोधन केलखिन हेँ। संजय भाई, बहुत बहुत स्वागत छै मिथिला में। धन्यवाद, बहुत बहुत। 15 साल बनाम 15 साल, आब चूँकि ई दलील देल जा रहल छै जे 15 साल अहूँके भेटल, 15 साल ओहो सरकारके भेटलै, एक और पंचवर्षीय मंगबाक लेल अपने सब जा रहल छियै, आधार की की छै? नहि, 15 साल जे हमरा सबके भेटल तऽ एहि बिहारमे बिल्कुल माइनससँ हमसब शुरू केलियै। हमरा सबके तऽ किछु भेटबे नहि कयल, ओहि नहि रोड, नहि बिजली, नहि कानून व्यवस्था, जे कोनो लोगो रहै सब बिहार छोड़िकऽ भागि गेलै। एहि बिहारमे किछु नहि बचल रहै। आ सबसँ पैघ बात रहै कि लोकके होप खतम भऽ गेल रहै, कॉन्फिडेंसे नहि रहै एहि सरकारमे जे एहि बिहारोमे किछु भऽ सकै छै। ओतऽसँ हमसब काज शुरू केलियै आ 15 सालमे हमर सबके काजके ट्रैक रिकॉर्ड लोकके बीचमे छै। आओर हम कहि देबै अहाँ कथी पर ताहिसँ मानि लेबै से तक नहि सम्भव छै। अगर चुनावमे की मुद्दा होइ छै, दिल्लीके एखन असेम्बली चुनाव भेल रहै, ओहूठाम देखलियै जे 10% दिल्ली छै ओ तऽ भऽ गेलै लुटियंस दिल्ली, आ 90% दिल्लीके की हाल छै। जहन संगम बिहार जाइ छियै, बदरपुर जाइ छियै, हमरा भेल एहिसँ तऽ लाख गुना बेटर हमर गाँव अछि मिथिलाके, ओतऽ जे केओ जाकऽ रहत जे दिल्लीमे ओहि सब एरियामे रहैए। तऽ चुनावमे हरदम मुद्दा होइ छलै बिजली, सड़क, पानि। कोनो चुनावमे आइ तकके रिकॉर्ड रहलै हँ देशमे कि बिजली, सड़क, पानि मुद्दा रहलै हँ। एहि चुनावमे विपक्ष बिजली, सड़क, पानिके बातो कऽ रहल छै, एकर मतलब एहिपर काज भेलै हँ तहन नहि बात कऽ रहल छै ने भाय। आओर बात कऽ रहल छै बेरोजगारी, रोजगारी, एकर बात कऽ रहल छै, लेकिन बिजली, सड़क, पानिके बात किया नहि कऽ रहल छै विपक्ष? कि एहि मुद्दा पर विपक्ष डिबेट कइए नहि सकै छै, फेल छै कि ई 3टा चीज ऑलरेडी नीतीश कुमारके सरकार उतारि देलकै जमीन पर। तऽ नेक्स्ट 5 साल एहि दुआरे मांगि रहल छी हमसब कि अगर 2 साल 2.5 सालके मौका भेटलै डबल इंजनके सरकारके तऽ दरभंगामे एयरपोर्ट आओर एम्स एलै। एयरपोर्ट तैयार छै आओर एम्स 2024 तक बनि जेतै, कैबिनेटसँ पास भऽ गेलै। अगिला 5 साल जे डबल इंजनके सरकार मौका भेटतै तऽ बिहारके बेस तैयार छै, आओर ई बेस जहन तैयार छै तऽ बिहार एकटा बड़का छलांग लै लए तैयार छै। आओर इतिहास सेहो देख रहल छै। एहि दुआरे चर्चा करै छी कि एखन ई टाइम एलै हँ, नीक काजके मिटबैयोमे टाइम नहि लगै छै, केलहा काजके तऽ जे कहै छी हम करब तऽ ई मौका भेटतै तऽ अगिला 5 सालमे जे जॉब अपॉर्चुनिटी छै, जे I T industry छै, जे कॉल सेंटर खोलैके बात छै, जे स्किल डेवलपमेंटके सिस्टम करैके बात छै, हरेक जिलामे इंजीनियरिंग कॉलेज भऽ गेलै। कल्पना करियौ ने, झंझारपुरमे मेडिकल कॉलेज भऽ गेलै। अहिना हम बाजि रहल छी, ऑलरेडी काज चलि रहल छै ओहिपर। हरेक जिलामे I T I भऽ गेलै, पॉलिटेक्निक भऽ गेलै, एतेक इंस्टीट्यूशन एतऽ बनि रहल छै। तऽ एकर मतलब राइतो राति तक केओ पलटि नहि सकै छै। ई एहि दुआरे भेलै कि एकटा मुख्यमंत्री जे ईमानदारीसँ 15 सालसँ बिहारके सेवा केलखिन आओर एकटा बहुत पैघ अपॉर्चुनिटी बिहारके भेटलै हँ। जहन ई बेस तैयार छै तऽ सेंटरमे नरेंद्र मोदीके सरकार आ बिहारमे जे एन डी ए के सरकार नीतीश कुमारके नेतृत्वमे बनतै तऽ अगिला 5 सालमे बिहार जे टॉप 10 स्टेट छै जे हरेक इंडिकेटर पर ह्यूमन इंडेक्समे अदरवाइज ओतऽ बिहार ठाढ़ रहतै। ताहि दुआरे हमसब 5 साल मांगि रहल छी। बहुत बढ़िआँ। चूँकि एहि लॉकडाउनके बाद जे छै से वैश्विक स्तरसँ बहुत रास कम्पनी जे छै से भारतमे शिफ्ट कऽ रहल छै। 3.5 दशक पहिले तक जे छै से हमरा सब इंडस्ट्रियल हब छलहुँ हेँ और पछिला बेर मुख्यमंत्री आयल रहथिन तऽ कहलखिन जे चीनी मिल नहि तऽ वोट नहि। 15 साल बनाम 15 साल जखन हम औद्योगिक दृष्टिए देखै छियै तऽ मिथिला कतहु ने कतहु जे छै एखनो शिथिला छै। तऽ की अगिला 5 साल अगर अहाँके जनता अगर मौका अहाँ सब गोटेके दैए तऽ की हम देख सकै छियै जे हमरा सब लग जे चीनी मिल, चाहे ओ सकरी रैयाम या फेर लोहट होइ या बनमनखी होइ, अशोक पेपर मिल होइ या तमाम तरहक चीज या तमाम तरहक। जी जी। ई हम कए ठाम ई प्लेटफॉर्म पर सुनै छी, ई चीनी मिल कहिया बंद भेलै, एहि जानकारी? हँ बिल्कुल, दोसर दोसर टेन्योरमे बंद भेलै। वएह सब एखन वोटो मांगि रहल छै। 93मे बंद भेलै। आओर इंडस्ट्री आइके डेटमे अहूँके बता दै छी, ई सब जानकारियो रखबाक चाही, उद्योग सरकार नहि चला सकै छै। अछि ने जानकारी? सरकार होटल उद्योग नहि चला सकै छै। जँ चलबाक रहितै चले नहि रहितै, ओ फेल कऽ गेलै सबटा। तऽ ओहिमे तऽ प्राइवेटे प्लेयरके आबऽ पड़तै। अगर चीनी मिल हेतै या अशोक पेपर मिल हेतै या कोनो नया इंडस्ट्री हेतै, हमसब ओतहिए तक किया रुकल छी? किछु नया इंडस्ट्री आओर अयबाक चाही, तऽ केओ प्राइवेटे प्लेयरके आबऽ पड़तै। सरकार उद्योग नहि चलबै छै आब। सरकारी सिस्टममे जे कांग्रेस टाइममे उद्योग चलै, सब उद्योग बन्द भऽ गेलै। जखने नौकरी होइ छै लोकके ओहिमे सरकारी उद्योगमे, तऽ ओ बुझै छै जे आब हम परमानेन्ट भऽ गेलहुँ, आब हमरा काज नहि करबाक अछि, आ बैसल ठाम घरेमे पाइ भेट जायत, एहिसँ बढ़िआँ बाते नहि छै। ओहि दिन उद्योग बन्द भऽ जाइ छै। तऽ सरकार बन्द कऽ देलकै उद्योगके। तऽ उद्योग सरकार नहि चला सकै छै, सरकार अपॉर्चुनिटी क्रिएट कऽ सकै छै। आओर इन्वेस्टर अगर अहीँ पैसा लगेबै तऽ अहाँके असेसमेंट करबाक अछि जे हम पूँजी ओतऽ लगाबी कि नहि लगाबी। सरकार बेसिक फैसिलिटी दऽ सकै छै, सुविधा दऽ सकै छै, इन्सेन्टिव दऽ सकै छै इन्वेस्टमेंट करैके वास्ते। तकर बाद तऽ ओ उद्योगपति पर छै। हम पहिले कहलहुँ जे एहि स्टेटमे जहन बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर नहि रहै तऽ उद्योग आओर इन्वेस्टमेंट कतऽसँ अबितै, हम पूछै छी। जतऽ कॉन्फिडेंसे नहि रहै लोकके, रूल ऑफ लॉए नहि रहै, लगै ककरा उठा लेतै आ ककरासँ पाइ वसूलि लेतै। मुख्यमंत्रीके घरसँ फोन जाइ छलै वसूली करै लए, सएह छलै ने सच्चाइ भाइ। एहि प्रदेशके मुख्यमंत्री भ्रष्टाचारमे जेलमे बन्द छै, इहो सच्चाइ छै ने। आ जे कहै छै मुख्यमंत्री बनब, ओकरा पर भ्रष्टाचारके आरोप छै, ओकर पटनामे 750 करोड़के मॉल बनि रहल छै, इहो सच छै ने। तऽ लोकके तऽ डर रहै छलै एहि प्रदेशमे जे कोन डॉक्टरके अपहरण तऽ बिसरि गेलै हँ लोक, आ कोन व्यापारी हेतै, तऽ के व्यापारी अबितै एतऽ? तऽ रोडो बनबैवला कॉन्ट्रैक्टर सब भागल रहै जे रोड नहि बनायब। तऽ जतऽ अहाँ एतऽसँ काज शुरू केलियै हँ, तऽ आब ई एकटा बेस बनि गेलै, हमर से कहनाइ अछि। आब टाइम आबि गेलै कि अहाँ इंडस्ट्री इन्वेस्टमेंटके इन्वाइट कऽ कऽ कोशिश करबाक चाही कि जे कोनो प्राइवेट प्लेयर छै ओ आबि कऽ ई सब चीजके इनिशिएटिव लै। आओर एहि मिथिलामे अगर उद्योगके तरफ देखै छियै, एहि मिथिलामे एयरपोर्टो बनलै हँ आओर एहि मिथिलामे आब एम्सो बनि रहल छै। ठीक छै। काल्हि खनी मधुबनीमे तेजस्वी यादव एहि चीजके घोषणा केला है कि जँ हमर सरकार अबैत अछि तऽ प्राथमिक शिक्षामे जे छै से प्राथमिक शिक्षासँ हमरा सब मैथिलीके लागू कऽ देबै। जखन कि परसू खनी इएह ठाम अलीनगरमे हमरा सङ्गे एक्सक्लूसिव बातचीतमे एहि चीजके कहला जे नीतीश कुमार जे मंचसँ जनताके डर देखाबै छथिन जे ओहि 15 सालमे ई भेलै, ओ भेलै, ओ भेलै, तऽ 18 महीना तऽ ओ हमरो सङ्गे छलाह, तऽ ओहि टाइममे ओ डर कतऽ चलि गेल छलै? ओ डर भेलै तहन ने छोड़ि देलखिन। किया छोड़लखिन? ओ छोड़लखिन किया? ओ देखलखिन जे हम जे काज केलहुँ हँ ई बिहारमे, ई तऽ 2-3 सालमे सबटा मिटा देत ई सब। जहन ओ देखलखिन, हुनका तऽ पूरा मैंडेट भेटल रहनि, हुनकर कुर्सी पर तऽ नहि ने कतहु क्वेश्चन रहै, ओ तऽ आरामसँ 5 साल चला सकै छलै। ओ देखलखिन हम तऽ चला लेब, लेकिन जे हम जकरासँ वोट लऽ कऽ एलियै हँ ई तऽ वएह काज कऽ रहल छै, वएह थाना पुलिस शुरू कऽ देलकै, तैँ ने चेंज केलखिन ओ। एहि डरसँ ओ, एहि वजहसँ ओ चेंज केलखिन। जहाँ तक मैथिलीके बात छै, बड़ा आश्चर्य होइए ई बात जे आदमीके पार्टी BPSC सँ मैथिलीके हटा देलकै, जे आदमीके पार्टी BPSC मे मैथिली रहै तऽ ओकरा हटा कऽ फेक देलकै, एतेक घृणा मैथिलीसँ। आ अनलखिन के? नीतीश कुमार BPSC मे। ओ आदमी कहै छै मैथिलीके हम प्राथमिक शिक्षामे दऽ देबै, जकरा मैथिली शब्देसँ घृणा रहै, ई मैथिली भाषेसँ घृणा रहै, तैँ ने हटा देलकै। कोन सरकार हटेने रहै मैथिलीके BPSC सँ, बताउ अहीं? ई तऽ रिकॉर्डके बात छै ने, ई तऽ रिकॉर्डके बात छै। तऽ ताहि दुआरे मैथिलीसँ प्रेम एहि सरकारके छै। कोसीमे जहन अटल जी गेल रहथिन, नीतीश कुमार लिख कऽ देलखिन तऽ तहन 8वां शेड्यूलमे मैथिली एलै तऽ एन डी ए ने देलकै। आइ जे I S बनै छै, जे एहनो I S बनि रहल छै जे मैथिल नहि छै आ मैथिली लऽ कऽ बनि रहल छै, ककर देन छियै? ई एन डी ए सरकारके देन छै। तऽ मैथिली पर ककरो अधिकार छै बजैके तऽ सिर्फ आओर सिर्फ एन डी ए सरकारके अधिकार छै बजैके। अंतिम अंतिम सवाल, चूँकि जल जे छै से मिथिलाके लेल अभिशाप छै जकरा वरदानमे बदलल जा सकैए, बहुत रास एहन चीज छै, तऽ की केना अगिला की केना प्रोजेक्ट छै? देखियौ, दूटा बात छै एहिमे। एकटा रहै पश्चिमी कोसी नहर, लोक बिसरि गेल रहै। ईमानदारीके बात हमरा पूछब, मंत्री बनैसँ पहिले हमहूँ सब सुनिए लेकिन डिटेल नहि बुझल रहै। जहन हम बनलियै तऽ हम देखलियै की कऽ सकै छी, आ हम देखलियै 72सँ एहिपर काज होइ छलै आओर आइ तक ओ इम्प्लीमेंट नहि भेलै। आओर ओ प्रोजेक्टके हम एक शाखा नहरके हम बनवा देलियै, जे झंझारपुर शाखा नहर छै, आओर पूरा पश्चिमी कोसी नहरके हम सैंक्शन करा देलियै। 700 करोड़ रुपया लगतै ओहिमे। जे बनल छै ओकरा रिस्टोर केनाइ, तऽ पूरा मधुबनी जिला आओर 5 प्रखंड दरभंगा जिलाके छै, तऽ ओ पूरा काज नवम्बरसँ शुरू भऽ जेतै। ओहिपर ओ बनलासँ अहाँके ई पूरा एरिया इरिगेट कऽ जेतै। तहिना कमलामे जयनगरके पास 417 करोड़के बराज सैंक्शन भऽ कऽ काज शुरू भऽ गेलै। आब एखन लोकके नहि बुझा रहल छै बराज की हेतै, एम्हर एतुका लोक नहि देखने छै। अगर वीरपुरमे देखबै, अगर वाल्मीकि नगरमे देखबै तऽ एते पैघ प्रोजेक्ट बराज सैंक्शन भऽ गेलै। तऽ ओ बराज बनि जेतै तऽ कंट्रोल्ड वाटर एतै कमलामे, आ कंट्रोल्ड वाटर एतै आ ओ एरिया तऽ इरिगेट भइयो जेतै, कनि बाढ़िके इशूके सेहो मिनिमाइज हेतै। तहिना कमलाके दुनू साइडमे सैंक्शन भऽ गेलै, 82 किलोमीटर ओहि बान्धपर रोड बनि रहल छै, पक्कीकरण कालीकरणके सङ्गे। पाइ ओतेक नहि रहै तऽ हम पूरेके पूरे बना दैतियै। ई प्रोजेक्ट हम टेकअप केलियै हँ। हम जहाँ तक फ्लडके बात छै, फ्लड हमर सबके हाथमे डायरेक्ट नहि छै। जाबे तक नेपालमे एकर सॉल्यूशन नहि हेतै ताबे तक, लेकिन आब हमसब वेटे करैत रहि जेबै सेहो बात नहि छै। तऽ हम जाकऽ विदेश मंत्री जे छथि जयशंकर जी तिनकोसँ भेँट केलियै आ हम लगातार एहि बातके उठा रहल छी आओर बुझैयोके कोशिश केलियै जे एकर रास्ता की छै। तऽ नेपालवला तऽ इंडलेस छै, तऽ बाढ़ि हम बन्द कऽ देबै ई तऽ कहनाइ झूठ हेतै, लेकिन मिनिमाइज भऽ जाय, कम ओकर इम्पैक्ट होइ, ओहिपर जरूर हम डिपार्टमेन्टके कहलियै हँ एक ऑल्टरनेट लाइन देखै वास्ते। तऽ जँ हमरा सबके मौका भेटतै तऽ ओहि लाइनपर जरूर हम, आ जेना कहलहुँ ने एखने हम एहि कमलामे फर्स्ट टाइम एहि देशमे आ खास कऽ कऽ फर्स्ट टाइम बिहारमे एहिबेर स्टील सीट पाइल यूज केलियै, जतऽ जतऽ टूटल रहै पछिला साल। आओर स्टील सीट पाइल 12 मीटरके स्टील आब 100 वर्ष तक ओहि गाँवके सामने नहि टूटतै, नहि टूटतै। तऽ पानि तऽ कतहु जेतै, तऽ आब टूटतै तऽ बाधमे जेतै, तऽ कमसँ कम जान बचि जेतै लोकके, घर नहि टूटतै, माल जालके अथी नहि हेतै। तऽ ई प्रोसेस एही कमलासँ शुरू भेलै आ ई सिर्फ 6-7 महीनामे केलियै। 6 महीना तऽ हमरा कोरोना भेटल भऽ गेल, सभटा काज डिस्टर्ब भऽ गेलै, तऽ ई केलियै हँ। लेकिन हमरो वास्ते एहिठाम बैसल छी कुशेश्वर स्थानके जे लोक छथिन बुझै छथिन, 6-7 महीना कुशेश्वर स्थान, हनुमान नगर, हायाघाट ई पूरा बेल्ट डूबल रहै छै। तऽ ओ प्रोजेक्ट सैंक्शन भऽ गेलै हँ, ओहिपर काज शुरू भऽ जेतै। सैंक्शन जहन हम कहै छी एकर मतलब कैबिनेटसँ पास टेंडर भऽ गेलै, टेंडर अलॉट भऽ गेलै, पैसा सैंक्शन भऽ गेलै, ओहिना हम नहि कहै छी। आब ओकरा काज शुरू करबाक छै, तऽ ई इलेक्शन दुआरे काज रुकि गेलै। तऽ ओ पूरा एरिया हनुमान नगर जाकऽ देखबै, कुशेश्वर देखबै, जँ ओ केओ कहै जे हम बाढ़ि मुक्त कऽ देबै तऽ साधारण बात नहि छै, ओ हम कऽ देलियै पास, तऽ ई काज भऽ जेतै। ई जरूर चैलेंज अछि, आइ हम नहि कहि सकै छी। ओ हम टेक्निकली डिपार्टमेंट एकरा वे कऽ रहल छी जे नेपालमे जहिया हेतै हेतै, ई पानि जे अबै छै एकरा केना हम मैनेज करिए जे ये ई जे जे कमसँ कम डैमेज नहि करै, ओकर कोनो रास्ता। तऽ नेक्स्ट टर्ममे ओ हमर सबके प्रायोरिटीमे छै ई चीज। मिथिला मिररसँ बात करबाक लेल बहुत बहुत thank U. ई छलाह है जल संसाधन मंत्री संजय झा, और निश्चित रूपसँ कहलनि हेँ जे एखन हमरा सब बेस तैयार केलहुँ हेँ और अगिला 5 साल अगर भेटत तऽ निश्चित रूपसँ जे छै से हम एकरा आगाँ एहि विकासके लऽ कऽ जायब। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर।